साओन मास होबाक कारणे एखन देवघरमे कांवर यात्रा चलि रहल अछि। एहिके बीच एकटा दुखद खबरि सोझा आयल अछि। खबरि ई जे एहि कांवर यात्रा क्रममे बड़का सड़क हादसा भेल अछि, जाहिमे 18 टा कमरथुआक मृत्यु होबाक सूचना भेट रहल अछि। असलमे देवघर जिलाक मोहनपुर प्रखंड स्थित जमुनिया चौकक लगीच आइ भोरे एकटा भीषण सड़क हादसा भेल। बताओल जा रहल यऽ जे बाबा वैद्यनाथ मंदिर से पूजा अर्चना कऽ कऽ बासुकीनाथ जा रहल कमरथुआ से भरल एकटा बस गैस सिलेंडर लादल ट्रक में टकरा गेल। से घटना में 18 गोटेक मृत्यु भेल अछि, जखन कि 2 दर्जन से बेसी लोग गंभीर रूप से घायल भेला अछि। एहि विजुअल के देख घटनाक भयावहताक अंदाजा अपने लोकनि सेहो लगा सकै छी। प्रत्यक्षदर्शी सभक अनुसार बस चालक के औंघी लगबाक कारणे ई घटना भेल आ ठोकर एतेक जबरदस्त छल जे बस चालक के मृत्यु सेहो घटना स्थल पर भऽ गेल। तकरा बाद बस अनियंत्रित भऽ कऽ 500 मीटर धरि चलल आ जमुनिया चौक लग सड़क कात में राखल ईंटा सबसँ टकरा कऽ रुकल। एहि घटनाक पुष्टि स्थानीय सांसद निशिकांत दुबे सेहो कयलनि अछि। ओ अपन सोशल मीडिया हैंडल पर घटनाक संबंध में जनतब दैत पीड़ित परिवारक प्रति संवेदना व्यक्त कयलनि अछि। जनतब दी जे एहि घटनाक बाद स्थानीय लोकक तत्परता सँ घायल सबके सदर अस्पताल पहुंचाओल गेल तऽ ओतहि शासन प्रशासन घटना स्थल पर पहुंच कऽ मोर्चा सम्हारि लेलक अछि। बताओल जा रहल यऽ जे एहि घटना में मृतक के संख्या एखन और बढ़ि सकैए। संगहि इहो बताओल जा रहल यऽ जे घटना में मरनिहार बेसी लोक बिहार के छथि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार। खरकच्चा उड़ गया है एकदम गाड़ी में।